प्रणाम सब गोटा के पैघ सबके गोर लगै छी। हम अनु आइ मिथिला कल्चर सोसाइटी यूके के भनसा घर में लऽ कऽ एलहुँ हेँ फेरसँ अपन सबके एकटा मैथिल व्यंजन। आइ हम बनबऽ वाला छी करैल और परवल के भरुआ। तऽ भरुआ तऽ अपना सब ओतऽ जरूरसँ बनैया, अहूँ सब बनबैत हैब, लेकिन हम शेयर करब हम केना बनबै छी ट्रेडिशनली जे अपन सबके मिथिला के अइ रेसिपी से फॉलो कऽ कऽ। आउ देखै छी केना बनायल जाइए। परवलके नीक जकाँ धो लेलहुँ हेँ, ओकर बाद एकर छिलका निकालि लेलहुँ हेँ। फेर चक्कूसँ एना चीरा लगा लेब। देखब ई कोशिश करब कि पूरा परवल नहि कटय, नहि तऽ फेर भरऽमे दिक्कत हैत, तैँ कनिक चीरा लगा कऽ एकरा राखि लेब। अहिना हम करैलोके कनि चीरा लगा कऽ राखि लेलहुँ हेँ। एहिमे अहाँ छोट करैलके सेहो यूज कऽ सकै छी, हम एहिठाम पैघ करैलके भरुआ बना रहल छी। ओकर बाद अपना सबके चाही सरसों तेल। एहिठाम हम 50 ग्रामके लगभग सरसों तेल लेलहुँ हेँ और ई पेस्ट अइ टमाटर, सरसों और लहसुनके, एकरा हम पीस कऽ राखि लेलहुँ हेँ। संगमे ई प्याजके पेस्ट अइ, प्याज हम दूटा मीडियम साइजके लेने रहूँ। लाल मिरचाइ कूट आधा चम्मच, आमचूर आधा चम्मच, नून 1 चम्मच, 1.5 चम्मच धनिया पाउडर, आधा चम्मच हल्दी पाउडर और एहिठाम ई फोरन लेलहुँ हेँ हम। तऽ फोरनमे हम लेलहुँ हेँ आधा चम्मच पचफोरन, चुटकी भरि हींग, दूटा लाल मिरचाइ आओर तेजपात। आब बनेनाइ शुरू करै छी। सबसँ पहिले एकटा बर्तनमे पानिमे कनि नून दऽ कऽ खौलऽ देबै। पानि नीक जकाँ जखन खौल जायत तखन ओहिमे सभटा परवल दऽ देबै। परवलके सिद्ध हुअमे 5 मिनट कमसँ कम लागत, तऽ ताबत हमसभ मसाला रेडी कऽ लै छी। तऽ मसाला बनबऽ लए सबसँ पहिले एकटा पैनमे सरसोंके तेल लेब। नीक जकाँ सरसों तेल जखन गरम भऽ जायत तखन सभटा फोरन दऽ देबै। फोरन जखन नीक जकाँ पाकि जायत तखन एहिमे प्याजके पेस्ट जे बनेने छी से दऽ देबै। प्याजके खूब नीक जकाँ अहाँ लाल कऽ कऽ भूजि लेब। जाबत प्याज भुजा रहल अइ ताबत चेक कऽ लै छी परवल सिद्ध भऽ गेल। देखियौ, एकटा चक्कूके एना अहाँ अगर ओ आसानीसँ चलि जायत, ओकर मतलब अइ कि ओ सिद्ध भऽ गेल। आब एकरा परवलके निकालि लै छी छानि कऽ आओर एही पानिमे आब करैल दऽ देबै। अहिना करैलोके खौलऽ लए छोड़ि देबै। इम्हर प्याजो खूब नीक जकाँ भुजा गेला तऽ सभटा एहिमे मसाला दऽ देबै। तऽ जे सब देखेने रहौँ तहिना धनिया पाउडर, नून, आमचूर, लाल मिर्च आओर हल्दी सभटा दऽ देबै मसाला आओर एकरा नीक जकाँ मिला लेबै। एहिमे एहिठाम हम आमचूर पाउडर दऽ रहल छी। अगर आम भेटय अहाँ सबके तऽ कच्चा आमके छोट छोट टुकड़ी काटि कऽ दऽ देबै, ओकर स्वाद बहुत सुन्दर होइ छै। अगर भेट जाय अहाँ सबके, एखन तऽ सीजन नहि छै आमके, अगर भेटय तऽ जरूर ओकरा देबै। ओकर बाद आब एहिमे हम दऽ रहल छी जे टमाटर, सरसों आओर लहसुनके पेस्ट बनेने रहौँ से पेस्टके दऽ कऽ सेहो कनी काल भूजऽके अइ। मसाला भुजैत भुजैत जखन एना सुखा जायत, देखियौ खूब नीक जकाँ सुखा गेला, एकर मतलब अइ जे भऽ गेल छै मसाला। तऽ गैस बंद कऽ देबै आओर एकरा ठंडा हुअ लए छोड़ि देबै। इम्हर करैलो नीक जकाँ सिद्ध भऽ गेलै तऽ एकरो निकालि लेब आओर एकरो कनि ठंडा हुअ लए देबै। जखन परवल आओर करैल दुनू ठंडा भऽ जायत तखन एना कऽ चम्मचसँ अहाँ बीचके सभटा बिया निकालि लेब। अहिना अहाँ परवल आओर करैल दुनूके बिया निकालि कऽ एक जगह राखि लेब। बियाके हमसभ रस बनबऽ कालमे देबै। ई एकदम ऑप्शनल अइ, अहाँके अगर नीक लागय तऽ अहाँ बिया देब, अगर अहाँके एकदम बिया नहि पसन्द अइ तऽ अहाँ छोड़ि सकै छी। सभटा बियाके आब एकटा साइडमे राखि लै छी आओर परवल आओर करैलमे दुनूमे भरि लै छी मसाला। तऽ एना बीचमे आब नीक जकाँ अहाँ मसाला भरि लिअ। ओकरा कनि हल्का सा प्रेस कऽ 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 दबा कऽ नीक जकाँ भरब ताकि ओ बाहर खुलि कऽ नहि आबय। देखियौ एना नीक जकाँ भरा जायत, तकर बाद राखि लिअ साइडमे आओर बाँकी सभटाके अहिना भरि लेबै। सभटामे जखन मसाला भरा जायत तकर बाद जे मसाला बचत तकरो राखब, ओकरा हमसभ रस बनबऽमे दऽ देबै। आब एकरा सबके फ्राई कऽ लै छी। तऽ सबसँ पहिले परवलके फ्राई करब अहिना सरसों तेलमे। हम परवलके शैलो फ्राई कऽ रहल छी, अहाँ चाही तऽ डीप फ्राई सेहो कऽ सकै छी। डीप फ्राईके टेस्ट ओना बहुत नीक होइ छै, लेकिन हम एकरा हल्का पैनेमे बस हल्का शैलो फ्राई कऽ रहल छी। तहन जखन देखबै कि खूब नीक जकाँ लाल भऽ जायत चारू दिससँ, तऽ देखियौ आब ई बढ़िआँ जकाँ लाल भऽ गेलै, तऽ गैस बंद कऽ देबै आओर एकरा निकालि लेब प्लेटमे। अहिना करैलोके फ्राई कऽ लेब। जखन देखबै कि चारू दिससँ करैल लाल भऽ गेलै नीक जकाँ, तहन एकरा निकालि लेब। तऽ अपन परवल आओर करैलके भरुआ रेडी अइ। अहिना एकरा ड्राई खा सकै छी, लेकिन अपना सब दिसके लोक सब बेसी पसन्द करै छथिन रसमे। तऽ आब एकरा लए रस बनायब। तऽ पैनमे कनि तेल देलियै हम, सरिसोके तेल, ओहिमे आधा प्याजके छोट छोट टुकड़ीमे काटि लेलहुँ हेँ, ओकरा फ्राई कऽ लेब। कनि प्याज जखन नीक जकाँ फ्राई भऽ जायत, फेर एहिमे आधा चम्मच नून, आधा चम्मच मिर्ची पाउडर दऽ कऽ नीक जकाँ ओकरा मिला लेब। एहिमे हम आब परवल आओर करैलके जे बिया निकालि कऽ रखने रहौं से दऽ देबै एहिमे आओर सङ्गेमे एकरो भूजि लेब। ई एकदम कहलहुँ ऑप्शनल अइ, अगर अहाँके पसन्द हुए तहन अहाँ दियौ, नहि पसन्द हुए तऽ अहाँ एकरा छोड़ि सकै छियै। आओर बाँकी जे मसाला बचि गेल रहै भरऽके बाद सेहो मसाला एहिमे दऽ देबै आओर ओकरा नीक जकाँ मिला लेब। तऽ अहाँ कोशिश करब कि कनि मसाला तऽ जरूर बचा कऽ राखी अगर अहाँके रस बनबऽके अइ तऽ। आओर अगर आमके सीजन हुए, आम भेटा तऽ कच्चा आम सेहो काटि कऽ दऽ देबै। आर आब एहिमे हम आधा कटोरी पानि देलहुँ हेँ। पानि अहाँके जते रस चाही तते अहाँ हिसाबसँ दऽ देबै एहिमे। कनि काल एकरा नीक जकाँ खौला लेब। आब परवल आओर करैलके सेहो एहिमे दऽ देबै आओर ढक्कन लगा कऽ कम आँच कऽ कऽ एकरा 2 मिनट तक लए आओर खौला देबै। ओकर बाद गैस बंद कऽ देबै। ठंडा हुआ के बाद एकरा सर्व करू और जरूरसँ ट्राई करू हमर ई रेसिपी। अगर नीक लागत तऽ कमेंट सेक्शनमे कहब जरूर केहन लागल हमर रेसिपी। और बहुत बहुत धन्यवाद हमर ई वीडियो देखऽ लए।